मैथिली अमेजमेंट पर अहाँ सबके स्वागत अछि। हम विजय कुमार ठाकुर और अहाँ सब देख रहल छी कटु सत्य, जाहिमे हम मिथिला मैथिली लेल काज करैवला लोक सबसँ बातचीत करै छी और हुनकासँ वास्तविकता जानैके प्रयास करै छी। एहि कड़ीमे आइ हमरा सबके संग छथि दाय माय भौजाइ संस्थाके अध्यक्ष रूबी झा जी। हाँ, रूबी झा जी हमरा सबके संग लाइव छथि। रूबी जी, बहुत बहुत स्वागत है अहाँके। जय मिथिला, जय मैथिली। सबसे पहले हम अहाँके संस्था के बारे में जानना चाहब। जेना अहाँ सबके नामेसँ बुझा गेल हैत कि ई संस्था दाय माय भौजाइ सबके सहयोगसँ बनल छै। दियोर सबके कोनो स्थान नहि? मौगिया दियोर सब लेल स्थान छै। तऽ मौगियाह दियोर सबके संख्या कते हेतनि? से कहब बड़ कठिन, किएकि सब भौजी सबके कोचामे नुकायल रहै छथि। कतऽ कतऽ हम खोजू आ गिनू। आ भौजी कते छथिन? यौ, हमरा लग समयके बड़ अभाव अछि। कए ठाम पाग डोपटा पहिरै लेल जेबाक अछि। अहाँ तखनसँ भैये भौजीपर अटकल छी। यदि अहाँके संख्या जनबाक अछि, आगाँ महीना आउ, विद्यापति समारोह कऽ रहल छी। आङ्गुरपर गिनियो लेब, मोबाइलो नम्बर लऽ लेब। अच्छा, विद्यापति समारोह सेहो कऽ रहल छियै। रवि जी, अग्रिम शुभकामना। आओर हम जानऽ चाहब जे कोना की तैयारी चलि रहल छै, आ कोना शुरुआत हेतै, कोना अन्त हेतै। तैयारी जोरदार चलि रहल छै। शुरुआत विद्यापति जी पर फूलमालासँ हेतै, तकर बाद मिथिलाके दर्जनो नेता सब भाषण देथिन। तखन तऽ 3-4 घंटा इएह सब खा लेतथि। अहाँ गलत छी। मैथिल खाइ नहि छथिन, गिरै छथिन। ताहि दुआरे पेट फूलब, मुँह फूलब, धोनि ढेकार ईसब कॉमन बीमारी होइ छै। आओर मनोरञ्जनक की व्यवस्था रहतै बूढ़ पुरान लेल, नौजवान लेल? बूढ़ पुरान लेल जय जय भैरव अशुभ भयावन। आ ताहिके बाद भैया भौजी, छौड़ा छौड़ी, शादीसँ पहिले, शादीके बाद, भोर भऽ गेलै, ईसब युवा लेल चलबे करतै। बूढ़ पुरान लेल केवल जय जय भैरव असुर भयावन? हुनका सबके भरि राति दुख देबनि, एकटा गीत सुनिकऽ आराम करथिन। ओ सब खुट्टा छथिन ने यौ, बचा कऽ राखऽ पड़तनि। भरि राति जगथिन तऽ तबियत नहि खराब भऽ जेतनि? बहुत नीक सोच अछि, अग्रिम शुभकामना। आब हमर जान छोड़ू। जय मिथिला, जय मैथिली। ई छलथि दाय माय भौजाइ संस्थाके अध्यक्ष रूबी झा जी। आगाँ सेहो अहिना हम मिथिला मैथिली लेल काज करैवला लोक सबसँ बातचीत करायब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।